रे भाई बुलडोजर जाइ छै हाथी। एबे जे गोरी हमर मिथिला में। यो बौआ। आय। गोरी के बाद में देखब मिथिला में ई बिलटौआ कुत्ता जे छै पहिले खा जा। कथी भेल? बिलटौआ जे अछि कंजूसहा कुत्ता एक नंबर के छै। हमरा जे देखलक आबैत बुलडोजर कथी कथी कहलक, बुझलियै ना? अपना खाना में गिरगिट जे पड़तै ओहो उठा के फेंक देतै आ उ थारी के भात चाटि जेतै, बुझलियै ना? घरवाली के खाए बिना मारि देलकै। बुझाइ छै आइ ने काल्हि घरवाली मरबे करतै। हम तऽ खाइ छी शान के साथ जियै छी, हमरा से बेसी जे लगतै तऽ एके फाटि में धरतीये तर में धऽ देबै हम। से तऽ अहाँके भाभी, लेकिन एगो बात कहू? हाँ। अहाँके देख के तऽ कोई कुछ कहि देत, लेकिन हमरा देख कहै नहि छै, साला सब जड़ै छै। रमल वाले। हाँ। चाय बनाओ एक कप। बैठू ना, बना दै छी, बाहर लै छी तब ना। जल्दी बनाओ ना, बाद में बाहर। कते धर फराइले आयल छी। धर फरायल नहीं छियै, ताक लागल छै, ताक के बाद ताक जकाँ होइ छै ने। जाओ तो हाथों में कटली चाय लेके। केम्हर छा हो भैया? के छै? जाइए बैसल छा। राजा। हाँ बैसल। हाँ। एक कप चाय बढ़ा देबै। हाँ। एगो चीज तोरा मालूम छौ भैया, दू मर्दे एहने काज करै छै तो। तऽ कथी सब बजै छै रो? फैट कथी करै छै, सही बात कहै छियौ। तऽ खाइ लागी नहि दै छै भौजी के। कथी सब तू बजै छै रो? रो भूखले राखि देलियै ओकरा हम। हमरा तऽ तेने बुझाइ छै, तू भूखले राखि देने छौ कि लैट के पूरा एना एना हिल रहल छौ। ई निमन बात बुझाइ छौ तोरा? कनि खियैबा पियैबा मोटगर बनेबा। ढोलपुर वाली तऽ सहिए कहै छै लगा, बिल्टुआ बोलू खाए पिए बगैर अपन घर वाली के लटा के राठा बना देने। ढोलपुर वाली के एते हिम्मत? हम कंजूस, हम घर वाली के नहीं खाए पिए दै छियै। ए भाई, मतलब वो मोटायल है तो बहुत ताकतवर भ गेलै, पहलवान भ गेलै। तब की, ढोलपुर वाली जे रोड पर चलैत रहे ने तो धरती पूरा दल दल रहे करैत रहे। अच्छा, मतलब वो मोटा गेलै तो ओकरा गुमान भ गेलै। हमहूँ देख ले राजा, एक महीना के भीतर अगर ढोलपुर वाली सब बेसी मोट अपन रमोल वाली के नहीं बना देली तो हमहूँ बिलटौआ ने। ए बंद करू चाहे तो ये आइ से अहाँके पूरा काज ताज बंद। कथी करै छलहुँ? कहले कुछ खाना बना लै छी तऽ। अहाँके कुछो नहि करऽ के। तऽ? आइ से जे हेतै से हम अपने करबै। आँ ये ओ ढोलपुर वाली के एते हिम्मत, ओहि मोटकी के जे अहाँके लटलाही कहि देत, हमरा कंजूस कहि देत। ए एक महीना के भीतरी अहाँके नहि हम मोटा देली तऽ हमहूँ बिलटौआ नहि। कैला लोक के देखा सीखी अहाँ करैत रहै छी? नहि रमोल वाली, जे होय हमरा नहि, आब अहाँके मोटायब तऽ मोटायब। हम जाइ छी ओकरा देखऽ लए, कथी खाइ छै कथी पियै छै, जे जे ओ करतै ने वएह अहूँके करायब। की भसिया गेलियै? हम पगला गेलियै, भसिया नहि गेलियै। हम जाइ छी ओकरा देखऽ लए, अहाँके खुआयब। गे ई मर्दवा सनक न त गेलै गे सन कहवा। काकी जा आये। काकी हंडिये में खाइ छियै? आइए से खाइ छियै, कहिया से हंडी में खाइ छियै। तऽ छोट भऽ गेलै, कनि बड़का वाला जे रहै से फूटि गेलै, ताहि दुआरे ओहिमे खाइ छियै। भौजी ये नहीं सुनी थी? हाँ ये बौआ। एनी आओ ना ये। या। देखू ने सनेस ला देली अहाँ ला। लू सनेस लेली? कहाँ से आयल सनेस? वहाँ नैरा से आयल छलै। ए कनिया हमरा कथी भेलक? ते माय गे। ये माँ सनेस लेवे के रहलक तऽ हमरा कहती ना, हम देते, वही हाथ लेके धर लेली। तू जा घर में खा दे चैन से खा खा। तऽ उ लाउ ना, घर में धऽ दै छी। आ ना तोरा कथी बिगाड़ै छौ? गे दैया। ए काकी जूठा ना भेलैया? हमही कहबै ना। अच्छा तसला में लोग खाइ है तो मोटाइ है ना। हमहूँ जाइ छी कहबै। कथी कथी कहू दीदी, घर में ना ओन न बचल एकरा खियबते खियबते बुझली, हंडी में तसला में जही में मन होइ छै तही में खाइ छी, एते एते खा खा के मोटा गेलै। आ हम देखे छी इतना पातर हो गेल छी, एकरे चलते खाइ न दै छै हमरा। एकरे चलते पातर भे गेल छै? हां माँ ये अपने खा खा के कोठी भे गेल हबे से न, पसर पसर के चल छै, पूरा धरती दलकबित रहै छै, चलित रहै छै। त आ देखू त हमरा देह में दम बुझाइ छै। हमर सबके सास देखियौ त कते हमरा सबके मानी, देखै छी हमरा पूरा। हां ये दीदी, अहीं के सास निमन हब, ई मोटकी त खा खा के घर में। चलू लू जाइ छी त। ठीक हब, जाओ। हे ई कथी करै छी? खाइ त छी। त एहिमे जा त प्लेट में नहीं खाते त कथी में खाते? एक मिनट रुकू, एक मिनट। एहिमे आइए तसला में भात करी कि तसला में खाई है? ए हम अपना आँख से देख के लिया ढोलपुर वाली एहिमे द क हापुस हापुस क के खाइ छलियै तब मोटायल छै की। एहिमे धरू ना। की की करवाएब अहाँ हमरा से, परेशान भ गेल छी हम। अहाँ खाउ ना, हम कुछो नहीं, हम एतबा चाहे छी अहाँ मोटा जाओ और ढोलपुर वाली के टक्कर दियो, टक्कर। अहूँ चली ने धरती दल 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 दियो, धरू। हाँ सनोई गेली, सनोई गेली, तसला में खबी त मोटोबी खाना खाओ। हे एते बड़का बड़का कर दियो ना, एना कऽ के उठाओ, एना कऽ खाओ। हाँ रे ढोलपुर वाली, तू तोरा सब बेसी ने मोटा देली एक महीना में हम, तो हमहूँ बिल्टुआ ने। खाओ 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 खाओ, हाँ खाओ खाओ, हाँ खाओ खाओ। वो वेट नहीं, वेट नहीं, रुका के नहीं छे, मुंह चल दियो, खाओ हाँ खाओ। हम तो कहै छी जे मुंह लगाओ, ढोलपुर वाली हाथ लगा खाइ छै तऽ हम मुंह लगा खाओ, लेकिन मोटाओ। आब आब रमोलो वाली चलते तो धरती दल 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 करते। गई माय गई तसला में खाई है। ये माय गे तसला में तो भात करी ही ना। हां वो काकी खाई छली ना? हां ढोलपुर वाली काकी। ये माय ई सब तो सनई गेलै। एक सब तरी अपनी सब ना रुकू, ई सब सनकल है, ई सब सनकल ग्रुप है, अपनी सब सनैक जाए। चलू अपनी सब चल। रे आय की हाल छौ राजा? ठीक है, एकदम मस्त जी रहल छी। 15 दिन के बाद आई है। कैला भोज उज कुछ है क्या? भोज उज नहीं तो सरप्राइज। 15 दिन के बाद आई है। आ देखिए हमर रमोल वाली मोटा के एकदम हम दूसरी भ गेल रहते। रमोल वाली भौजी तकी और ढोलपुर वाली, ढोलपुर वाली हन के चार चार टा के उठा के हमर रमोल वाली एक बेर में फेंकते। ओ पाले, मतलब पूरा पूरा प्लानिंग के साथ। भोर में लोहिया में नाश्ता, हाँ, दिन में हाँ, तसला में खाना, हाँ, आ रात में अरहिया में खाना, ओहो भर भर मुट्ठी। रमोल वाली से टक्कर ढोलपुर वाली टेंशन नहीं ले, तू लिख ले 15 दिन के बाद हमर रमोल वाली, रमोल वाली। चलो ठीक है। रमोल वाली नहीं नहीं, रमोल वाली है, है, है भीतरी धार रमोल वाली, एते मेहनत से खुएने छियो रमोल वाली। नहीं नहीं, हाथ भीतरी धार। मर जाय बाबा, तू हमरा बकरा दू ना। सबटा ध्यान बर्बाद भ जात गए। ढोलपुर वाली के हम जाकर चैलेंज कर दिए तोरा से बेसी। कथी भेलै माय के भौजी? कथी भेलै? कथी कथी भेल? है कथी भेलै? अच्छा तोरे चक्कर में होय छै एहि में बोकर आ फिर खाली है। कथी भेलै? आदमी सब तो है देखे के बोकरा दा ना। मार दे मइरो जैती देख एकरा भेलै की से कहू। एकरा तोरा चक्कर में हम कहा तुम कंजूस छियै अमल वाली के नहीं खाए पिए दै छियै। मोटकी गए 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 रुक ना। मोटकी तू कहलही जे हम कंजूस छियै, रमोल वाली के लटा देलियै। तोरा से बेसी मोटा के रमोल वाली के हम देखेबो। ई कनी उल्टी भऽ रहल छै। नहीं भीतरी रमोल वाली भीतरी। हे भगवान, ई कोई बात कहियो बुद्धि नहि देतै। हमर देह बच्चे से एने छै, हम नहीं खेबै तैयो मोटाले रहबै। खेला से लोग को मोटेले ह। तोरा भगवान कहियो जिंदगी में बुद्धि नहीं मार दे घर वाले। खिबैत मार देलको, खिबैत खिबैत मार देलको। आइ गए। घुमाई गए, मार देलको गे खिबैत ए खिबैत। रमोल वाली, हमरा से गलती भऽ गेलो, माफ कर दे, माफ कर दे।